कथी केना रे वृदा? सुनबे न करै छै, सुनबे न करै छै। कदीमा कुम्हर भए गेलो, उगि गेलो। कथी कदीमा कुम्हर भए गेल? याद नहि छौ? केहन छै ओ बुझै छी ने तू? छोड़ ने ओतने एहि बात। गाम छी। ए, तऽ भेलै की काका से आ कोनो हमरे बुते ठीक भए जाय? शुरू में ग्रहण, चंद्रमा में ग्रहण नहि लगै छै, सूरज में तहिना। हँ, वेहे लागि गेलै। राति में देखलियै तऽ वेहे सपना गेल छलियै। हाथे टा के चाली निकालि गेलै, हमहूँ हे। हाँ, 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 हाँ। दू टंगा चाली छलै। पढ़ेने बेटी के बेटा के पढ़ेने नीक बात छै। तोरा के एते घुरबै छी जेना हम मुरु। बेटा के पढ़बै लए नहि चाहै छै जमीन बेच के, लेकिन हम अपन बहिन के जमीन बेच के पढ़बै छी। चाली। हम अहाँ से बियाह करब। चैनल के सब्सक्राइब कए दियौ। हाँ, कमेंट करब की एकटा जे छै जे कुलभद्री, ओकरा काम करे अंगना में नहि चाहै छै। कैंपस वाली बनि गेलै कि ने, बीएड करतै। कथी ल कथी ल हल्ला करैत रहै छी? कथी ल खिचखिचाइ छी, कुछो करै छी? केना के नहि करबै आँय? कैंपस में एकटा पढ़ै बात छै। के बताउ तऽ। एकटा हमरो शान छै, हमरो बहिन पढ़ै छै कैंपस में। केकर बेटी एहि टोल में पढ़ना छै 12 क्लास? अखनी हमरा गलत समझै छै ने अहाँ दुनू माय बेटा। तोरोड़े के नाम नहि हेतै जे हमर माय। हो जाए। कते भए हो जाए पढ़ेल के लिखेल के। ये एना सुनू ने पहिले हमर बात। मरि हरि जेबै। माय, हम ई नहि कहै छियै जे हमर एकटा ननैद छै तऽ नहि पढ़ पढ़तै, तऽ ढंग रंग से पढ़तै, जेतै एतै तहन भेलै। 10 बजे कॉलेज जाइ छै, आबै छै कए बजे? साँझके 6:30 बजे आबै छै। 6:30 बजे ककरो कॉलेजमे छुट्टी होइ छै कि 4 बजे छुट्टी होइ छै कॉलेजमे? से नहि छै, संगी तुरियामे खेलैत धूपैत हँसैत बजैत अपन आबै छै छौड़ी सब जखन। काल्हि कोन टेंशन? काल्हि के दिनमे, कोनो टेंशन काल्हि के नहि दिनमे माँ नहि कहै दिअ, कहै दिअ तऽ जे हमर पुतोह नहि कहलकै नीक बात बुझलखिन ने। हम ओकर रंग ढंग देखैत रहै छियै हर समय, घरमे ककरासँ बतियाबैत रहै छै, नहि बतियाबैत रहै छै। ए, संगी तुरियामे फोन करे, संगी साथीमे फोन करे मैडम आर सब। एलै से। चली दैया गे। नीक से राख ने बैग गे। चलिए। राखि देबै। पानि ओ लाबि कऽ दियौ, पानि लाबि कऽ दियौ, थाकल मारल छै। कहैत रहै छियै दाइ गे। कनि पानि। कथी भेलो? कथी लए एते बेर भेलो? सबेर सकाल चलि अबी तऽ नहि हेतौ? अंगनामे देखी तऽ कते रंगके बात होइत रहै छै। की करैत रहै छी एते देर रे? हमरा जे दौड़ लेट दौड़ से छुट्टी भेलै माय गे, ताहिसँ दौड़ दौड़ आबैत रहै छै, एकरा बजैत रहै छी। हलिया पानि लिअ। नहि पीबै भाभी हम पानि। पिया ना। की भेलो गो? भूख साना होइ छै, कहै छियै ने हम। हैया ले। ये दया। ओ भूख सहै छै, भूख सहै छै। भात और छौ ने घरमे भात? देखी कहन कऽ भागलै। कहै छै कोनो गजा बेटी ने बाबू गो। की भेलै गो? की भेलै? की भेलै? सामान ले कुम्हार का दिमाग खा। नहि कुछ भेलै माय गे, ठीक छी, चल। झाँपि ले। की भेलो दाइ गे? कह ना गे। हेतौ कथी? कुम्हार फरलै, कुम्हार कदीमा फरसी। की बजैत रहै छै ई? केकरा मुँहमे की चलि आबै छै? कुम्हार फरलौ बेटी के कुम्हार, एनाहिए उल्टी नहि होइ छै। हमरो कुछ दिन में कुम्हार फरल है तऽ हमहूँ उएह उएह करैत रहियै, ओहिना नहि करै। चाली और मुइद दै छै, मन हाथ मारे आ जाइ छै। तोरे बेटी के पेट में खाली चाली मुतै छौ सब दिन गे। आब तू देखी ने कतऽ राग राग के इलाज कराब ओकर, गिरा कुम्हार के। भेलैया भूखो सब एना होइ छै, चाली सब मुइद चोकरी दै छै। हैं गे दाइ, की भेलो गे? कथी लाना आहे करै छी गे? मन तन हदमद करै छौ? नहि गे माय, नहि भेलै कुछो। कोना गेलियै? घरोमे नहि छै आँय? कथी भेल भौजी? कथी कथी कहै छै भैया के? छोड़ि दियौ ने। बौआ के बात हमरा कहू तऽ अहाँ सचे सचे कहू, की भेल अहाँके? नहि कुछो नहि। फेर झूठ हमरा से नहि बाजू, बुझलियै कि नहि? नहि खेने छलियै ने हम एकटा धिया पुता के माय छियै, बुझलियै? हमरा जे सिखेबै तऽ नीक वाला बात नहि हैत। कहिन दाइ गे, की भेलो? कुछो नहि भेलै, ओहिने कहै पहिने तऽ उल्टी हेतै आदमी के आँय? तऽ भूख से नहि होइ छै कनि उल्टी। स्थिरे से बजऽ ने। ए, लोक प्यार से बात लै छै, कोनो चीज लै छै। तऽ पुछथिन ने माय। खुशियाबै छियै अहाँ ने। माय, अहाँ पुछि देखू बौआ, कुछो यऽ तऽ साफ साफ कहि दियौ। काल्हिके दिनमे कुछो हैत, लोक टोल समाज बुझतै। ओहिसँ पहिले अहाँ अपना घरके आदमीके कहि देबै तऽ कोनो दिक्कत नहि हेतै। यदि है तऽ ओकरा सलटि लेबै ने आँय? एगो बाबू हमर, कहि दह बेटा। कब बौआ, कथी भेल? कहू, कहू। हमरा नहि था है। हम नहि कहब, भैयाके नहि कहब, नहि बाबूके कहब। ककरो ने कहतै दुइये, तोहर भौजाइये कि हमही माइये बुझतै। हम कहैत रहियै ने माँ हिनका, हम ओकरा से कोनो दुश्मनी नहि राखै छै बौआ से। हम ओकरा आओर कहै छियै, आओर पढ़ू, अहाँके अथी पढ़ाइमे कथी जते भेलो खर्चा से? लगतै ओते हम देबै। तोरा ये खाय पिए पैसा कौड़ी नहि रहै छौ क्या? आँय? पैसा कौड़ी देबी, जा लगै छै बाजार या अथी जाइ छै कैंपस पढ़ै लए तऽ 10 20 50 100 टका देबी। अहाँ नहि खेतै बुझबै। पीतै। एतऽ जाउ। आँय? एतऽ जाउ। जर जमान भेलै, भूख लगै छै, एक दाबि खेलहा रहै छै। ई तऽ साफ ढलेल छै, एक बाप के बेटा बनि अथी बनि गेलै। आ हम शुरू कहै छी। ओकरा कुछो नहि भेलै बुझलियै। तऽ कथी लए ठुनकै छै? उल्टी करै छै। तऽ चाली मुँह देना हेतै पेटमे गै, गोटी खेना रहै एबरी दाइ। सुनबे ने करै छै, सुनबे ने करै छै। कदीमा कुम्हर भए गेलो, उगि गेलो। कथी कदीमा कुम्हर भए गेल? याद नहि छौ? कुछो नहि भेलै, कुम्हर कदीमा यऽ, बुझलियै? कुम्हर कदीमा। जाउ मिठाई लाबू ग, बुझलियै? कथी भेलै से कहे? कोइ जनम लेलकै कि कोइ मरि गेलै? कोनो उत्सव छियै? कथी भेलै से था यऽ? अहाँ मामा बने वाला छियै। है, की बजै छी? बहिन के जे पेट में बच्चा यऽ। है, एहनो बात सब बजै छै? एहन बात यहाँ छलियै। अरे माय, बुझै अहाँ नहि छियै कहबै ने? तऽ राखो सकौ तऽ। से नहि हे दैया गे, कह तऽ गे, गे केना बात छौ, कह ने गे। गे केना के समाज में मुड़ी उठा के हम कहियो हम सब ना चिकरा भोकरा छी, लेकिन हम सच्चे बात बोलै छी, से तोरा बात देख कऽ बुझ तऽ हेते चाकर कलेजा होइ छलै। हमर बहिन अखनी पढ़ै छै 12 क्लास में। ई कह तखने हमरा सीधा डर हमर बचि गेल छै। घर पर कहतै से ई। ऊँचा रहै आ तू जे ई बात कहै छौ, कहि ने झूठ छी हमरा, कह ने ई झूठ छी। कहू ना बौआ। साँच साँच बता दही ने गे बाबू, गे बेटा, गे कथी लए हमरा एते टेंशन दै छी भाय बाप के? दैया दाय ले, कह कह बाबू, हे कई बात झूठ छी ना तऽ हम टेंशन से मर जो, हार्ट अटैक भाई तो। कहू ना, नहीं रहतो दोसर तोरा कोइ भाय छै? भाय के अपने मुँह नहीं अहाँ देखबी। भाय भौजाइ ना, my ना। कोनो बात व्यवस्था है तखनी तऽ अपने घर परिवार में छी। हम जाके उ कोच के भैया, हमरा ई चीज नहि बुझल छलै, लेकिन हमरा बुझाइ छै ओहि ने। ले कह तऽ के छियै उ लग, के छियै ओना, कोन साथी छौ, कोन लड़का, केना गाम छी? हमर क्लासे के साथी छै। माय गे। रावण घरवा न जिया रे, कथी के तोरा के मेला लगा के बैठल छी? भगवान, कथी एहन दिन देखबै छै हमरा? की भेलै रे? एक अपन शौक से अंदर जारि के तोरा स्कूल के फीस, हमरा किताब, कहैत रहियै तऽ हमरा बात कोइ यकीन करै एके छलियै? तीन तीन टा ट्यूशन पढ़बै छलियै। ये हमर बहिन छियै, बेटी छियै, छोट छै हमरा तऽ, जते पढ़तै पढ़ेबै, डॉक्टर पूरा टोल में थू थू भऽ गेल छै। ए, चुप ने, कान्दा छी, मुँह भाङि देबो। की भेलै? लोहार बिन तऽ लोहार हेबे गेलौ ओने कम। की भेलै? नहि कान। विश्वास रहतै दुनिया संसार में एहन एहन भाय बहिन भए जेतै, बेटी भए जेतै, केना के बाप भए जीतै? केना के मुड़ी उठा के कहै छै हेरो, कहबो कभी बुझबै की भेलै? कहू ने बाबू, कहाँ कहि सकै हमरा छी ना? जवान में नहीं हेतौ, नहीं हेतौ। भगवान हे भर भी जगह दे दे। कथी कह? भैया, नहि कान। मुँह से नहि निकलै छै उ गप। कहूँ कहबो बुझबै कुछो कि नहि? नाना बने वाला छथिन बाबू। हे भगवान, भगवान, की मुँह मे एकरा होइ छै? की भेलै छी? हम सब इतना चिकराए भोकराए छै ने, लेकिन हमर बात सत्य रहै छै। ठीके कहै छौ। ए, तोरा पान खाइ छी की की खाइ छी, बुझै नहि छी। गो काका। हँ, चुप रह, बंद कर। कोदारि कतऽ छौ? बाँस उखाड़ि लेलियै एकटा, कहलियै रोपि देती। अरे, भात रोपै छै जेठ महीना की कहियो रोपि देबही? रोपलकै और लोग सब, ओहि दिना कहलियै हमर खसल गेल तऽ रोपि दो। कोदारि कतऽ छौ? कोदारि के लए गेलै रे रमठन्ना रे? नहि कानू। कथी वाला तोरा बड़ा मौन धारण केने छी सब, की कुछो बात? भेलै है? कुछ तऽ जरूर भेलो, कुछ तऽ कहै छी कुछ जरूर छौ। चौरी के कनि मन दब भए गेल छै, ताहि दुआरे अथी पेट झरै छै ने। वएह ककरा? दैया सब के। होइ छै तऽ एना सब कोइ एना पानि चढ़बऽ मन बड़ा पड़तै। खसा के बोले, की बात, कोनो गप छै? पानि चढ़बऽ पड़तै। तऽ लए जा ने डॉक्टर लग, तऽ शिवराम छेबे करे, ओहि ने चढ़ा खाना देतै। नहीं सारा दै में आगे सुरूज जे उगै छै ने, ओकरा कोइ नहि झाँपै वाला बेटा जनम लू। की इएह ने केहन नहि बात किछो नहि, मतलब सूरज में ग्रहण लागि गेलै। आदमी केहन छै ओ बुझै छी ने तू? छोड़ ने ओतने भरि बात। गाम छी। ए, तऽ भेलै की काका से? आ कोनो हमरे बुते ठीक भए जाय। शुरू में ग्रहण, चंद्रमा में ग्रहण नहि लगै छै, सूरज में तहिना। हाँ, वेहे लागि गेलै। राति में देखलियै तऽ वेहे सपना गेल नहि छलियै तऽ भाई। तोहर घरे टोल में छला, हमर कतऽ छलै? दोसर कहलियै टोल कि में। इहो तऽ अपने आदमी छियै। हे तेरी। नहि कह ने, की भेलो, कह की भेलो तोर केना? हमहूँ की नहि बुझलियै है एखन की भेलै नहि राति भेलै। में ने भाईजी, हमरा घर में एकटा बड़ी टा के मूस प्राण त्यागि देलकै। तऽ मरद हन तऽ मूस तोरा के दिया छल से? दबाइ देने ओकरे सुन छलियै। से गोरा कानै छियै। ओ मूस के ए, छल? पोसै वाला मुँह से रहै रहै ने तऽ दोसर तेसर मूस नहि आबै छै। देखही केना केना करी। अथी अथी चाली भए गेलै पेट में ना, चाली भए गेलै। एगो बाबू गो। की करबै आब, की कहबौ? काल पर चल। आब बुझे छौ जे पकड़ लेलही गप। हम तऽ कहै लए नहि चाहै छी। आब तोरा किछु सुन। हँ। एगो कहियो नी। हर दिन हमरा चुप तू ने, बुझलो चुप छी ने तू। जे खा के बाजार जाइ छियै हम। हँ। 4 बजे बाजार से घुरै छियै। हटे टा के चाली निकालि गेलै या हमहूँ। हाँ, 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 ठीके छै, दबाइ चाली तबाइ छलै। हँ छै चाली, फेर धिया दू पुता टंगा चाली छलै। आब की कहै छी तू? देखी बात हम काका, बुझै दुनिया छी। में तऽ हम बड़ दिमाग लगा के घुरि रहल छी गो। का गो भाषा? ओ की कहै छै जे जाइ छलहुँ ने पढ़ै लए, पढ़ै लए जेनाइ ठीक बात छै जी। पढ़ेनाइ बेटीके बेटाके पढ़ेनाइ नीक बात छै। जेहन चनसगर छौ तोहर। हाँ, भी एवरी दा 12 पास कर, 12 पास केलकै, लेकिन बाबू नाम निकाललकै स्कूल में फर्स्ट। हाँ, आ सब दिन एकटा छोड़ा से गप करैत रही। टिफिन भेलो आ ई निकललो की आब दही दबा निकलल आ तोरा के एते घुरबै छी जना हम मुरुख मुरुख रहे सब दिन ए। बेटा दीदिए केलकै है। दुनिया में हम चलबै छियै, तू ना हमरा रे बाप, तू चलबै। ठीक कहली। लोग आइ काल्हि के युग में बेटा के पढ़बै लए नहि चाहै छै जमीन बेच के, लेकिन हम अपन बहिन के जमीन बेच के पढ़बै छी। पढ़े कथी लए शान दुआर। ए, लड़कियों डॉक्टर, इंजीनियर, कलेक्टर, पायलट बनै छै ने, प्रधानमंत्री, राष्ट्रपति। सेहनता छलै ने हमरो। नीक बात छै। अपना नहि छै पढ़ल लिखल, लेकिन बहिन के आबो कहलियै जे छै ने, पढ़े। मगर आब जे जाना छै ने भाँज कए कऽ लड़का देखै मे नीके छलै। तू देखना छी गो? हम देखने छियै। लड़का छौ बढ़िया। बहुत बढ़िया छै, लेकिन आब ककर बेटा छियै, कोन गाँव के छियै से वाह कहते। अच्छा, आब बुझि लेबै, पता लगा कऽ जे करऽ पड़तै। ओ तऽ कहै एही छै जे मे दू पढ़ै लए पैसा छोड़ा लगे दही। दियौ पड़तै ने। पढ़ै लए छोड़े न से नहि होइ छै। काका अथी चाली प्राण त्याग देलकै कले पर। मरि गेलै? मरि गेलै। अच्छा, मुँह लागि गेल हो। करऽ जाओ पड़तै। जाओ जाओ, रेस्ट मुँह करू। देखै छी ने केहन लगै छै मुँह। चाली थप्पड़ है। नहीं बाबू, है वैसे नहीं समस्या होल है तो समस्या। भैया, एने सुन न। ओकरो ने चाली फड़ल रहो। भैया। या। सुन न ओकर बात सुनी। कहो ना दहो। उ लड़का कथी कहलकै, हम अहाँ से बियाह करब। तैयारी में तैयारी छौ बियाह करे ला? हाँ। की सब मांग चांग छौ ओकर? मांग चांग नहीं छै बेसी कुछो, जे तू सब देबो से उतने में अच्छा बियाह जे लेते से देबै। तोरा पसंद छौ ने? हाँ, पसिन उ तोरा छै। पसंद करै छौ? हाँ। से वचनबद्ध छौ या सुख दुख में साथ निभाबै, हम बियाह करबै से कह के? हाँ, दुनू गोरे संगे संगे, ओहो पढ़े में तऽ नीक छै, काल्हि हमहूँ हमे पढ़े में बाबू नीक छै। चल निकल। चाली मरि गेल, कनिया के माटि तर में घोसिया गेलै। नहि, बिला गेल। गो गिरलै से हमर चाली। कनिया एहि बात के की पक्के है झाँपै तऽ ओ बात छै, पकड़ल झाँपै छै। कह। हे जो भैया, भैया, तू नहीं कहिया कतौ अखनी, कहे बुझल वाला बात नहीं छै। तू गाम समाज के बेटी दसौने टा के तू नहीं भेली। जे भी बेटी है छै, लूल हो, नांगर हो, कन्हा हो, कोतरा हो, ई समाज के बेटी है छै। हम की ओकरा कहलियै केना हन? करल जेतै रहले तोरा काल्हि एहन चल गलती भैया, नहीं करना चाही। भैया। गलती यदि तोरा तऽ भए गेलै तऽ आब ई बात के तोहू फोनो पर मिला हो बड़का जे भैया। हमर पापा एतऽ, भाई एतऽ, हमर काल्हि समाज एतऽ। हमे तो हाँ, बाबू जेतै। हाँ। दू गोड़ा और लए लै छियै, धीरनमा के लए लै छियै हाँ। और ककरो लए लेबै आ चल 5 गोड़ा से ओहिठिना पक्का सक्का पहिले घर गप बार के सेटिंग व्यवस्था। कए ले, तब चल 5 गोड़ा से जे कोनो में दियो लियो पड़तै ने। जे दिअ पड़तै लिअ। ओना तऽ बहुत दहेज नहि नहि हेतै। मांगतो। सब बापू जवाब कनिया के लए लेबै। पहिले फोन नंबर और ला ले, पूछ ले से। एकरा सब हेतै, क्या लेबै? दैया के हेतै फोन सब नंबर। छै फोन नंबर छौ। तू पहिले भाषा मिला ले, सब कुछ बुझि गेलियै। तू हमरा काल्हि भाँज भए गेल छै। देखै लए हमर हमरा घर परिवार में लोग भए- बुझि गेलै, नगर समाज बुझि गेलै, केना करबी से कर। नहि टोल पर नहि ई हम कथी ले बजबै जे काल्हि हेतै आइए लोक क्या के कहै खलास हमरा अरे राम जे हेतै से तऽ हेबे बहिन पर एते पूंजी लगबै छी, जानि न जानि जुग सब जमाना नाश केला तू। रह न बाबू। हे, लेकिन बीक छै बुढ़वा। रहतै ना कहाँ, देखी 10 तबे से 10 में गेलै, तबे से हमर बाप कहै छै आब नहि पढ़तै, अपना जोगरक भए गेलै। हम गेलियै बाबू, कथी लए ककरो जीवन बर्बाद करबी? लेकिन बेटी है छै माय के। गो घरे तोरो पर ना काकी बेटी बुझना राखू। चाही। हमरा के कते कते काल रहबै से नहि बुझना चाही, कखनी की कखनी नहीं की भैया, कखनी लड़का केना। नीक छै, बुझल नीक भैया? छै, हम नहीं छै। देखने छियै। ले ले। गप करैत रहियै ओहि दिन ओतऽ चौक पर कोन मे। तू देखना। वएह छियौ ने देखल जो छै ने तू आराम कर ने, जो ने तू। ले जो, की करबै? हाँ चल। काल्हि खुमा 5 गो सेटिंग कए देबै। आइ साँझ में गप साँझ में गप करा के तू भाषा मिला के ओकरा के सब छै नहि छै से हेतै भैया, लेकिन हे करू नहि। हे, उ बजै वाला बात हम नहि बजबो। कते के करेलियै नहि देखलियै। हाँ, से नहि कोनो बात तहन। कोदर दुआरे पर से गोहाल। हाँ, हे, ओहि- ओहि- ओहिठिना चलो। नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ का नया वीडियो देखे ला नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी, सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए दियौ। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।